नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अपने सबके बीच अपन यूट्यूब चैनल के जरिए। फेर से अहाँ सबके हंसबै ला, गुदगुदाबै ला आयल छी आ अर्ज केने छी जे इश्क करऽ से पहिले अंजाम देख लिअ, इश्क करऽ से पहिले अंजाम देख लिअ, अगर विश्वास नहीं हुए तऽ गजनी और तेरे नाम देख लिअ। एक शिक्षक एक विद्यार्थी से पूछल के बता, श्री राम किया गेले वनवास? भगवान श्री राम किया गेले वनवास? आगे आगे राम जी, पीछे पीछे माता सीता, ओहि के पीछे लक्ष्मण जी। कल के मास्टर साहब, जब घर में हो तीन तीन गो साउस तो वैसे बढ़िया है वनवास। एक शिक्षक एक विद्यार्थी से पूछल के बता, राति में मच्छर काटे रहे तऽ की करबाक चाही? कहलकै, मास्टर साहब, मच्छर काटे तऽ अहाँ देह के खुजा लिअ, किया तऽ अहाँ रजनीकांत तऽ छियै नहि जे मच्छर के पकड़ के कहबै सॉरी बोलवा सकै छी। एक बात हमेशा याद कर ले के चाही कि अकेला आदमी जे होइ छै जे ओ परिवर्तन लबै छथि आ जे शादीशुदा होइ छथि ओ सब्जी लबै छथि। हमर वीडियो केहना देखबाक लेल प्यार और रवि कौशल के सब्सक्राइब करी, शेयर करी, लाइक करी और बहुत सारा प्यार दी।